नमस्ते नमस्कार, हम कृष्णा प्यारे। आज बहुत खुशी के दिन है जे हमर एगो बहुत प्यारा ही दोस्त राइटर सबीन राज, राइटर सबीन राज के आज जन्मदिन है। तो हमरा तरफ से हैप्पी बर्थडे सबीन जी अहाँके, और बाबा मंगलनाथ से ई कामना करै छी कि अहाँके जिंदगीमे ढेर सारा खुशियाँ आवे और अहाँ अपने कलमके बल से ऐसने अनेक अनेक रङ्गके गाना दैत रहू सबके बीच। और सबीन जी सुमनो सोनाके लेल बहुते गाना लिखने छै, बहुते गाना मार्केटमे बजनो छै। तऽ हमरा तरफसँ माँ शारदे से ई कामना करै छी कि अहाँके एहने उत्तर उत्तर प्रगति होइ जिन्दगीमे बहुत, और हैप्पी बर्थडे। और अहूँ सब सब कोइ सबीन जीके हैप्पी बर्थडे मतलब जन्मदिनके शुभकामना दियौ सब कोइ मिलके, और एहने प्यार आशीर्वाद राइटर सबीन राज पर बनैले रहू अहाँ सब। हैप्पी बर्थडे सबीन जी, धन्यवाद। हेलो फ्रेंड्स, नमस्ते नमस्कार, जय माता दी। हम छी सुमन सोना और आइ बहुत ही खुशीके बात छै जे हमर एक राइटर जी छै सबीन जी, हुनकर आइ जन्मदिन छै। तऽ सबीन जी अहाँके ढेर सारा शुभकामना, हैप्पी बर्थडे सबीन जी। और एहने अहाँ नीक नीक गीत लिखैत रहू और मार्केटमे नाम कमाइत रहू। और हमर जते भी साथी सब छी, हमर वीडियो देखै छी, सब कोइ मिलके सबीन जीके आइ ढेर सारा शुभकामना दियौ। नमस्ते।